मधेश के टिकटॉक स्टार सबके नाम तऽ अहाँ सबके पते होत, मुदा मधेश के नंबर 1 कॉमेडियन सबके नाम पता हब। मधेश के कॉमेडियन सब जेकर कॉमेडी वीडियो देख के अहाँ अपन हंसी रोकि नहीं सकबे। मधेश के शान, मधेश के कॉमेडी लेजेंड कॉमेडियन सब जे मधेश में बहुत फेमस है। यदि अहूँ मधेशी छियै तऽ एहि वीडियो के अंत तक जरूर देखे के चाही, ताकि अहाँ अपन मधेशी कॉमेडियन सबके नाम और अपन मधेशी मैथिली भाषा के प्रचार प्रसार होई। देरी कोन बात के, चलू वही कॉमेडियन सबके नाम जान लै छी। मुदा वीडियो के अगाडि बढ़ाबे से पहिने नीचा चैनल के सब्सक्राइब कर दियो, साथ में घंटी के आइकन दबा देबै एहने इंटरेस्टिंग वीडियो देखे लागी। हम अहाँ अपन भाषा के कॉमेडी वीडियो सब बहुत कम देखे छी और नेपाली, हिंदी, भोजपुरी भाषा के वीडियो देख के ओकर प्रमोट कर दै छी। मुदा सच्चा मधेशी उहे होते जे अपन मैथिली भाषा के प्रमोट करते। तो चलू जान लै छी अपन मधेश के कुछ फेमस कॉमेडियन सबके नाम। रामलाल के कॉमेडी वीडियो अहाँ सब जरूर देखने हेबै। हम केहन लगै छी आब? केहन लगै छी छौड़ी जकाँ। और शायद मधेश में एकरा नहीं चिन्ह वाला कोई नहीं होते। खासकर जे साथी सब social media, Facebook, Instagram, TikTok, YouTube चलावे है, उ साथी सब रामलाल के नहीं चिन्ह के सवाल नहीं है। तेनाहिए मधेश के कॉमेडियन कलाकार कृष्ण कुमार महतो जे मधेश में कॉमेडी क्षेत्र में अपन मेहनत और कॉमेडी टैलेंट के दम पर मधेश में अपन नाम खूब कमैने छै। कृष्ण कुमार महतो के शादी भ गेल छै और कृष्ण प्रदीप के टीम में एकदम लगन से काम करे है, हम अहाँ देख रहल छी। और कॉमेडियन प्रदीप के तो नहीं चिन्ह वाला साइते कोई होते। मधेश के कॉमेडी क्षेत्र के लेजेंड छै। यदि अहाँ सब प्रदीप और कृष्ण के कॉमेडी वीडियो देखला चाहे छी तो यूट्यूब पर अनूप जनकपुर चैनल सर्च करू। प्रदीप और कृष्ण कुमार महतो के वीडियो देख के आनंद अहूँ उठाओ। बी एन पटेल के वीडियो देख के जरूर अहाँ सब कहियो पेट पकड़ के हंसने हेबै। ई सब मधेश के लेजेंड कॉमेडियन सब है। और ये बी एन पटेल के घर सप्तरी है, एकर उम्र लगभग 45 क्रॉस भ गेल है। और कनिया जनकपुर वाली के कॉमेडी वीडियो पहिने बहुत फेमस छलै और स्टेज शो में सेहो आबै छलै। मुदा एकरा साथ पता नहीं की भेल छै, कॉमेडी वीडियो में शायद कम काम मिले है। मुदा कनिया जनकपुर वाली अखन खुद के शो चलाबि रहल है। तेनाहिए मैथिली कॉमेडी कलाकार सब में best female actor Reena Yadav विभिन्न चैनल के माध्यम से अपन बेस्ट कॉमेडी वीडियो से हजारों दर्शक सबके हंसाबे में कामयाब भेल छै। और राम खेलावन कॉमेडी लेजेंड के बारे में शायद अहाँ सबके बताबऽ नहीं पड़े। कॉमेडियन राम खेलावन विभिन्न चैनल तथा स्टेज शो के माध्यम से अपन बेस्ट कॉमेडी समय समय पर हमरा अहाँ लग देखे के मिलिए जाइ छै। तो साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल तो वीडियो के लाइक, शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल में नया छै तो चैनल के सब्सक्राइब कर देबै, साथ में घंटी के आइकन दबा के ऑल के ऑप्शन सेलेक्ट कर देबै, ताकि अहाँ सब ला नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जैते। धन्यवाद।